बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेकपा माओवादी राष्ट्रिय सहमति के सरकार गठन के लेल अन्य दल सब संग परामर्श कर लागल। लड़ाकू सब चेक वितरण काज आइ सम्पन्न भ रहल। ट्रकक ठक्कर सँ सर्लाही में एक गोटे के जान गेल। सब मिलकर अगाडि बढ़ल त नयाँ नेपालक सरकार रूप लेत उप प्रधानमन्त्री तथा परराष्ट्र मन्त्री सुजाता कोइराला कहब। आ 23 दिन के लम्बा बंद सँ महोत्तरी सदरमुकाम जलेश्वर के जनजीवन प्रभावित। एकीकृत नेकपा माओवादी राष्ट्रिय सहमति के सरकार गठनक लेल अन्य दल सब संग आइ से घनिष्ठपूर्ण परामर्श करबला अछि। पार्टी कार्यालय कोटेश्वर के पेरिस्टरा में आइ बैसल स्थायी समितिक बैसार एहन निर्णय कयलक अछि। बैसार राष्ट्रिय सरकार गठनक लेल अन्य दल सब संग परामर्श करबला जिम्मा अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के देल गेल अछि। बैसार में जनसत्ता के निर्णय फिर्ता के विषय के लऽ कऽ उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष बैसार में प्रधानमंत्री समेत रहल उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई के आलोचना करैत राजीनामा के मांग केने छल। संस्थापन पक्ष ओहि के बचाव केने छल। व्यापक जनसत्ता के निर्णय के जमींदार सभक आगू आत्मसमर्पण के संज्ञा देने बताओल गेल अछि। एहि पहिले काल्हि बैसल स्थायी समिति के बैसार में सेहो व्यापक प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा के मांग क चुकल अछि। विपक्षी के दबावक बाद प्रधानमंत्री के जनसत्ता संबंधी एहि पहिल के निर्णय फिर्ता लेबऽ पड़ल छल। स्वैच्छिक अवकाश चाहने माओवादी लड़ाकू सबक चेक वितरण कार्य आइ समाप्त भ रहल अछि। सेना समाजन विशेष समिति अंतर्गतक सचिवालय के अनुसार पहिल, चारिम, छठम आ सातम डिवीजन में चेक वितरण कार्य आइ समाप्त भ रहल अछि। दोसर, तेसर आ पांचम डिवीजन में काल्हि समाप्त भ गेल अछि। सचिवालय संयोजक बलानंद शर्मा के अनुसार मृत्यु भेल आ किछु बीमारी बाहेक अधिकांश लड़ाकू सब अपने पाबऽ रकमक चेक लेबा आयल छलैक त कारणवश आबऽ नहि सकल लड़ाकू सबके काठमांडू में चेक वितरण कयल जेतक जानकारी देने अछि। जनसत्ता द्वारा कयल गेल घर जमीन रजिस्ट्रेशन के कानूनी मान्यता देबऽ के निर्णय फिर्ता कयल गेल विरोध में माओवादी रुकुम जिला मालपोत कार्यालय में तालाबंदी केने अछि। माओवादी कार्यकर्ता मालपोत में तालाबंदी क लाल झण्डा गाड़ने अछि। निर्णय फिर्ता समग्र किसान वर्गक अहित में भेल कहैत निर्णय नहि सच्याबधरि मालपोत कार्यालय में लगाओल गेल ताला नहि खोलल जायत माओवादी के कहब रहल अछि। व्यवस्थापिका संसदक सार्वजनिक लेखा समिति नयाँ जहाज खरीद नहि क सकला के कारण 7 दिन भीतर पेश करबा लेल पर्यटन मंत्रालय के निर्देशन देलक अछि। समितिक आइ बैसल बैसार अपन निर्देशन अनुसार जहाज खरीदक नयाँ प्रक्रिया शुरू नहि भेला के कारण पेश करऽ के निर्देशन देने अछि। तहिना बैसार सार्वजनिक खरीद ऐन अनुसार पारदर्शी आ जवाबदेही रूप में विमान खरीद प्रक्रिया शुरू करबा लेल पुनः निर्देशन देने समितिक सभापति रामकृष्ण यादव जानकारी देने अछि। बैसार खाना बनाबऽ एलपी गैस आ पेट्रोलियम पदार्थक आपूर्ति के संदर्भ में परामर्श करबाक लेल आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट सहित मंत्रालय के सचिव आ नेपाल आयल निगमक महाप्रबंधक के सेहो बजौने अछि। साप्ताहिक सदरमुकाम राजविराज में आइ भोर एक यात्रुवाहक बस सहित दूटा दोकान में आगजनी भेल अछि। भिनसर 3 बजे दिस राजविराज स्थित बस पार्क नजदीक राखल गेल 101 ख 314 नंबरक अंसारी ट्राभल्स के अज्ञात समूह आगजनी केने अछि। आगजनी सँ बस पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल अछि। एम्हर बस में आगजनी केनिहार एक गोटे के पकड़ाव कयल गेल अछि। आगि लगा कऽ ओहि ठाम राखल गेल बस में नुका कऽ बैसल राजविराज 4 के 24 वर्षीय राजू रिजू कहनिहार अफरोज मिया के बसक कर्मचारी सब पकड़ि कऽ प्रहरी के बुझौलक अछि। तहिना राजविराज 4 स्थित अलग अलग दूटा दोकान में सेहो आगजनी भेल अछि। उमेश शाहक पान दोकान आ राजकुमार शाहक चाय दोकान में आगजनी भेला सँ करीब 2 लाख मोल बराबर के क्षति भेल अछि। आगजनी सँ उमेश शाहक चाय दोकान पूर्णरूपेण जरि कऽ नष्ट भेल अछि त उमेश शाहक पान दोकान में सामान्य क्षति भेल अछि। आगजनी के संदर्भ में जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रमुख एसपी गणेश बहादुर थापा अनुसंधान जारी रहल आगजनी के संलग्न के कार्रवाई जल्दीए कऽ के गिरफ्तार कयल जेतैक जानकारी देने छथि। सर्लाहीक भक्तिपुर 2 सागरनाथ चौक में ट्रकक ठक्कर सँ एक गोटे के मृत्यु भेल अछि। पूर्व सँ पश्चिम तर्फ जा रहल ना 3 ख 2506 नंबरक ट्रक विपरीत दिशा सँ आबि रहल बा 7 प 8878 नंबरक मोटरसाइकिल के ठक्कर देला पर मोटरसाइकिल पर सवार अतरौली 1 के 20 वर्षीय अशोक महतो के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जनौलक अछि। मोटरसाइकिल चालक समीर शाह सेहो घायल भेल अछि। सागरनाथ वन विकास परियोजना अंतर्गत महोत्तरी के कुशमारी रेंज यूनिट सँ अज्ञात समूह काठ लूट कर लगल खुलासा भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग सँ दक्षिण तर्फ परियोजना के जंगल भीतर रहल कुशमारी रेंज यूनिट में कार्यरत कर्मचारी सब अपना सबके मारपीट कऽ के नियंत्रण में लऽ कऽ नकाबधारी समूह परियोजना के घटगद्दी कऽ राखल गेल काठ जबरदस्ती लगल खुलासा केने अछि। काठ लुटौला बादो परियोजना सुरक्षा के व्यवस्था नहि केने परियोजना में कार्यरत कर्मचारी सब उपराग व्यक्त केने अछि। कुशमारी रेंज यूनिटक सुपरवाइजर मोहन प्रसाद जायसवाल परियोजना के लुटेरा सबक नाम सहित निवेदन मांग केला बाद अपने सब निवेदन देव नहीं सकल आ लुटेरा गेल आ लुटल गेल काठ के पैसा समेत अपना सबके तीर पड़ल वो सब उपराग व्यक्त केने छल। पूर्व उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला विगत के द्वंद्व विकास निर्माणक काज में बाधा पहुंचल कहैत आब सब मिलकर अगाडि बढ़ल त नयाँ नेपालक सरकार रूप लेत बतौलिए अछि। अछाम जिला में आइ से शुरू भेल मंगलसेन रमाइलो मेला के उद्घाटन करैत कांग्रेस केन्द्रीय सदस्य समेत रहल कोइराला एखन सेहो किछु नहि बिगड़ल कहैत सब दल मिलकर आपस में सहमति सहकार्य एकता से अगाडि बढ़ल त विकास कर सकत आ नयाँ नेपालक लेल योगदान पहुंचत बतौलिए अछि। नेपाल कला संस्कृति आ साधन स्रोत में धनी रहल कहैत भगवान देने उपहार के उपयोग कर नहि सकल प्रति एतुका जनता के विकासक लेल राजनीतिक दल कुर्सी पर बैस मात्र नहि भऽ कऽ अगाडि बढ़ि कऽ विकास पर जोर देबऽ पड़त बतौलिए अछि। उद्यम व्यापार व्यवसाय के प्रवर्धन तथा कला संस्कृति विकासक लेल अछाम उद्योग वाणिज्य संघ के आयोजना में 10 दिन धरि चलऽवला मेला में नेता कोइराला अछाम जिला विकासक दृष्टि सँ पछाडि पड़ल कहैत एकर विकासक लेल अपना तरफ सँ सकधरि सहयोग करऽ के प्रतिबद्धता जनौने छली। बीतल 23 दिन से लंबा वन सँ महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर के जनजीवन प्रभावित भेल त बीतल 10 दिन से भऽ रहल आमरण अनशन आ रिले अनशन आइ सेहो जारी रहल। बंद के कारणे बाजार यातायात सहित विवाह व्रतबंध मुंडन सहितक धार्मिक एवं सामाजिक संस्करण सबके सेहो बाधा व्यवधान सब उत्पन्न भऽ रहल अछि। बीतल माघ 5 गते से शुरू भेल जलेश्वर बंद के कारणे जिलावासी नगरवासी सबके संगै सरकारी कार्यालय संघ संस्था तथा कल कारखाना में कार्यरत बाहर जिला के कर्मचारी पेशाकर्मी तथा हुनका सबक परिवारजन सबके दैनिक उपभोग के वस्तु खरीद करऽ में समस्या रहल अछि। आंदोलनकारी सब आम हड़ताल से सरकारी गैर सरकारी संघ संस्था के कामकाज ठप करऽ के संगै जलेश्वर के संपूर्ण वित्तीय आ शैक्षिक संस्था सेहो बंद भेला कारणे कर्मचारी सब आम जनता के समस्या के सामना करऽ पड़ि रहल अछि त विद्यार्थी सबके पठन पाठन परीक्षा आ संपूर्ण शैक्षिक गतिविधि सब प्रभावित भेल अछि। जलेश्वर में भऽ रहल लंबा बंदी के कारणे जलेश्वर के किसान मजदूर ठेला रिक्शा चालक आ दैनिक जेलादारी के भर में जीवन यापन करऽ वाला सर्वसाधारण सबके बेसी समस्या भऽ रहल अछि। एम्हर विभिन्न मांग सहित 10 दिन से आमरण अनशन पर बैसल तमलोपा नेपाल के नेता सुरेश पाण्डे के स्थिति गंभीर होइत जा रहल अछि। जलेश्वर में आंतरिक राजस्व तथा यातायात कार्यालय स्थापना करे के जिला सदरमुकाम बाहर रहल सरकारी कार्यालय सब जलेश्वर के स्थापना करे के रातो जंघा आ अकुंशी नदी के नियंत्रण करैत अपन अपन कोर्स में घुराबऽ के मणिपाल कॉलेज स्थापना सहित के विभिन्न 10 बुंदे मांग सहित माघ 5 गते से जलेश्वर में आम हड़ताल कर चरणबद्ध आंदोलन होइत आबि रहल अछि। सीरिया के होम शहर में सरकारी सेना विद्रोही विरुद्ध के कार्रवाई जारी रखने अछि। कार्रवाई के क्रम में काल्हि मात्र करीब 95 गोटे के मृत्यु भेल छलैक। सरकारी सेना रॉकेट आ तोप के गोली से आक्रमण केला बाद ओकरा सबके मृत्यु भेल अछि। बीतल एक हप्ता से होम शहर में जारी आक्रमण में 100 गोटे के मृत्यु भऽ चुकल बीबीसी जनौने अछि। सीरिया के राष्ट्रपति बशर अल असद के सत्ता विरुद्ध 11 महीना से विद्रोही सब प्रदर्शन करैत आबि रहल छल। प्रदर्शनकारी सब सीरिया के तेसर बड़का शहर होम्स के केन्द्र बनाकर प्रदर्शन कर रहल अछि। सीरियाली सेना जारी रखने आक्रमण के संयुक्त राष्ट्र राष्ट्र संघक महासचिव वानकी मून नरसंहार कहि प्रतिक्रिया देने छथि। सीरिया सरकार विरूद्ध कार्रवाई करऽ के प्रस्ताव विरूद्ध रूस आ चीन वीटो प्रयोग केने छलैक। अंतर्राष्ट्रीय समुदाय सब सीरिया के समस्या समाधान के लेल सक्रिय रूप में लागि पड़ल अछि। सीरिया में सेना के आक्रमण जारी रहलाक बाद संयुक्त राष्ट्र संघ आ अरब लीग पुनः अपन पर्यवेक्षक पठाबऽ के निर्णय केने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। नेकपा माओवादी राष्ट्रीय सहमति के सरकार गठन के लेल अन्य दल सब संग परामर्श करऽ लागल। लड़ाकू सबक चेक वितरण काज आइ सम्पन्न भऽ रहल। ट्रक ठक्कर सँ सर्लाही में एक के जान गेल। सब मिलकर अगाडि बढ़ल त नयाँ नेपाल सरकारक रूप लेत उपप्रधान तथा परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला कहब। 23 दिन के लम्बा बंद सँ महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर के जनजीवन प्रभावित। एक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताजल के सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।